आइ काल्हि के जे छोड़ा सब अइ, छोटका सब 200 250 ग्राम वाला सब, ई सब से कलाकार अइ से की कहू। मतलब एकर सबके जे कलाकारी देखबै अहाँ तऽ बुद्धि हरा जायत, दिमाग गुम भऽ जायत। फोटो एडिटिंग करैया ई सब, वाह शाबाश। मतलब रहत ठाढ़ गाछी में आ पाछू में ताजमहल लगा देत, ठाढ़ रहत नाला लग, पाछा में बुर्ज खलीफा ईफेल टावर लागल है। वाह रे वाह। ताहिमे कोनो कोनो बेसी कलाकार होइया, ओ सलमान खान संगे कन्हा पर हाथ दऽ कऽ फोटो देने छै, कोइ ऐश्वर्या राय के हाथ पकड़ि कऽ टहलि रहल। वाह रे कलाकार सब, बहुत बढ़िया रे। अपन मुँह कान के किछु कर, ओकरा एडिटिंग कर जो विचित्र लगै छौ। हैं सलमान खान ई सब तोरा कहियो पुछतौ? हैं रे घोचू कहि के जूता झाड़े में नहीं रखतौ तोरा एहन के, आ तू ओकरा संगे कन्हा पर हाथ देने छी। बाहर एडिटर सब, एहि लए तू सब 300 रुपया महीना दऽ कऽ कंप्यूटर क्लास जाइ छै रे, इएह सब सीखै लए। हैं तोरा सबके तऽ माय बाप के की करबाक चाही, जूता के पानि में बोरे आ पट से मुँह पर दिए जे मुँह थकचा भऽ जाय। एडिटर सब बनला है, मतलब कहू किछो एडिटिंग कऽ रहल छै। ठीक छै, कनि मनि चमकाउ समकाउ ठीक छै, कि ई कथी जे सलमान खान ऐश्वर्या राय लऽ कऽ टहलऽ लगलहुँ, ताजमहल लगा देलहुँ। हैं मतलब रहै छै एकदम खोपड़ीमे आ पाछामे ताजमहल लगा देलहुँ। बौआ होशियारी बेसी भऽ रहल छौ।